हम राशि अहाँ सबके गोर लगै छी। अहाँ सब यूट्यूब चैनल समिया गौतमके सब्सक्राइब करू, घंटीके निशान जरूर दबायब। धन्यवाद। आइ देखलहुँ श्री राम जानकी टेलीफिल्म्स के लव यू दुल्हिन। ओना तऽ हम अपनो दुल्हिन के बड प्यार करै छियनि। लव यू दुल्हिन बहुत उत्कृष्ट मूवी बनल छै मैथिल में। जाहि हिसाब से ट्रेलर देखलियै, एक्शन, इमोशन, प्यार और सामाजिक लागि रहल जाहि हिसाब से देखलियै, हिसाब से देखलियै ट्रेलर में, बहुत उत्कृष्ट मूवी छियै। और हमरा तऽ बड़ा बेसब्री से इंतजार अछि जे मूवी कहिया रिलीज हेतै। भऽ सकै अगर मूवी एतऽ अगर मुम्बई में रिलीज नहि भेल, ओहिके लेल मधुबनी, दरभंगा आबियो के देख सकै छी। एते सुन्दर हमरा ट्रेलर लगलै। विजय विकास जी, विजय विकास, विजय विजय भाई, खास कऽ फेसबुक पर हुनका फ्रेंड्स काफी दिन से छियनि, हुनकर एक्टिविटीज देखैत रहै छियनि, कते शो हुनकर देखलियनि हँ। बहुत बहुत रास शुभकामना और पिक्चर बहुत बढ़िया चला, हिट हुए और पूरा टीम के हार्दिक शुभकामना। ट्रेलर बहुत मस्त है, अहूँ सब देखे जाए जाओ। धन्यवाद। और ये हमर तहे दिल से हमर मतलब कामना अछि, पिक्चर खूब चले, बहुत बढ़िया तरक्की करे और मिथिला के नाम रोशन हुए। 15 तारीखके हमसब सब आदमी बहुत खुश रहौं आओर खुश भेलहुँ जे मैथिली फिल्म लव यू दुल्हिनके ट्रेलर रिलीज भेल। देखलहुँ, बहुत सुन्दर, बहुत नीक लागल। आओर अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब जरूर एक बेर देखियौ, बहुत नीक लागत। बहुत सुन्दर मूवी बनल छै आओर आशा नहि, विश्वास करै छी जे अपने सबके बहुत नीक, बहुत नीक लागत। धन्यवाद। मैथिली फिल्म लव यू दुल्हन के ट्रेलर देखलहुँ, बहुत नीक लागल। फिल्म बहुत बढ़िआँ बनल अइ। ओकर छायाङ्कन, ओकर कोरियोग्राफी, ड्रेसिंग सेंस, लोकेशन सब बहुत बढ़िआँ अइ। गीत एका पर एक अइ, सबटा गीत सुन्दर लागल। विकास जीके अभिनय बहुत प्रभावित केलक। विकास जी बहुत बढ़िआँ अभिनय कयने छथि। बहुत हमरा प्रतीक्षा अइ बस फिल्म आबऽके, पूरा परिवार सङ्गे बैसिकऽ देखब। पूरा लव यू दुल्हन टीमके बहुत बहुत शुभकामना, बधाई। जानकारी भेटल जे लव यू दुल्हिन जे मैथिली पिक्चर छै, जकर ट्रेलर रिलीज भेलै आओर हमरा यूट्यूब पर देखऽके मौका भेटल आ बहुत ही नीक ट्रेलर हमरा लागल, जाहिमे प्रेम प्रसंग, प्रेम कहानीके संग मार्मिकता आओर जे मिथिलाञ्चलके जे बाढ़ि छै तकर प्रभावित पर एक बहुत सुन्दर कहानी ओहिमे जे छै से प्रस्तुत कयल गेल छल अछि। ओहिमे आओर हमरा कॉमेडी संग बढ़िआँ ओहिमे जे लागल जे ओहिमे गाना एकटा छै, कल्पना पटवारी जीके गाना छै, बदनाम गली की कली, बहुत सुन्दर गाना लागल। आओर बहुत सुन्दर जे छै से अभिनय जे छै से केने छथि विकास जी आओर अमित कश्यप जी आ दिशा निर्देशन पाठक जी, बहुत सुन्दर दिशा निर्देशन छनि। आओर या एतेक प्रभावित भऽ कऽ पिक्चरके जे जानकारी भेटल हमरा जे दिल्ली सरकार एकरा टैक्स फ्री करल जा रहल छै, तैँ हम प्रभावित भऽ कऽ अपना तरफसँ, हमरा किनकोसँ केओ संज्ञा नहि देलथि, लेकिन अपना तरफसँ एकरा हम प्रस्ताव भेजलियै बिहार सरकारके आ उम्मीद अछि जे एकरा टैक्स फ्री हैत, एना हम उम्मीद करै छी, ओहि प्रयासमे लागल छी। बहुत बहुत धन्यवाद। सब गोटे पिक्चरके सपरिवार देखू आओर उत्साहवर्धन करू। मैथिली एहन पिक्चर बहुत दिनके बाद आला, एकरा उत्साहवर्धन करू। आओर तत्काल हमरा जे ट्रेलर लागल अछि, लागल जे 4+ स्टार के पिक्चर अछि। धन्यवाद। सम्पूर्ण मिथिलाञ्चलवासीसँ एतबे रिक्वेस्ट अइ जे अहाँसभ विकास भैयाके फिल्म लव यू दुल्हिन एलैए आओर 15 तारीखके ओहिके ट्रेलर जे छै से रिलीज भेलैए आओर बहुत नीक फिल्म छै। फिल्मके सुपर डुपर हिट बनाबी ताकि लगातार बेर बेर अहाँ सबके back to back Maithili film भेटैत रहत देखऽके लेल। आओर एहिसँ नीक नीक फिल्म बनतै जखन एहि फिल्मके अहाँ सब सुपर हिट करेबै। आओर बहुत नीक जे छै से हर रोल, हर गाना, बहुत रङ्गके गाना छै, रोमांटिक सॉन्ग छै, सैड सॉन्ग छै आओर पारिवारिक फिल्म छै। सबसँ बड़का बात से छै जे सब गोटा जे छै से अहाँ सब देख सकै छियै फिल्मके आओर बहुत नीक लागत ट्रेलर देखलाके बाद अहाँ सबके। आओर बहुत जल्दिए अहाँ सबके सिनेमा हॉलमे भेटत ई मूवी देखऽके। आग्रह जे जाकऽ देखथिन आओर अपन मिथिला मैथिलीके लेल अहाँ सब एतेक करियौ। हम सुभाष चौधरी टुन्ना जी। अपन तमाम मिथिलावासीसँ आग्रह करै छी जे एक बेर जरूर लव यू दुल्हिन पिक्चरके ट्रेलर देखियौ। बहुत नीक ट्रेलर छै। ओकरा हमहूँ देखलहुँ यऽ लिंकके माध्यमसँ। हालाँकि ओतऽ जा नहि सकलहुँ, किएक तऽ हम तऽ बिहारमे रहै छी, ओहि वजहसँ नहि जा सकलहुँ ट्रेलरमे, लेकिन लिंकके माध्यमसँ देखलहुँ। बहुत नीक ट्रेलरके रिलीज कयल गेलै। ओहने सुन्दर पिक्चर क्वालिटी, एकदम पारिवारिक तौरपर पिक्चर छै। बहुत बहुत धन्यवाद निर्माता निर्देशक रजनीकान्त पाठक आओर मनोज श्रीपति विष्णु पाठक जीके, जे एतेक बड़का ठोस कदम मिथिला मैथिलके लेल उठेलथि यऽ आओर अपन भरोसापर एगो बहुत नीक फिल्मके क्वालिटीके साथ प्रस्तुत केलथि यऽ। आओर साथ ही एहियो लेल धन्यवाद जे मिथिलाके युवा दिलके धड़कन लीड रोलमे विकास झा विजय जीके बहुत नीक एक्टिंग केलथि यऽ। आओर आगाँ फिल्म देखलाके बादे कहब, आगाँ ओतेक बड़ाइ तऽ नहि देब जतेक ट्रेलरमे देखलियै यऽ, ओहि हिसाबसँ पारिवारिक पिक्चर छै, बहुत नीक पिक्चर छै। अपने सब जरूर देखियौ लिंकके माध्यमसँ। काल्हि एकटा मैथिली फिल्मके ट्रेलर रिलीज भेल हँ, लव यू दुल्हिन। बहुत बहुत सुन्दर फिल्म अइ, बहुत सुन्दर लागल। जँ ट्रेलरमे एतेक मजा आयल तऽ फिल्ममे कतेक मजा आयत से सोचि रहल छी आओर बहुत बेसब्रीसँ इन्तजार अइ फिल्मके। जय मिथिला, जय Maithili. Maithili film love you दुल्हिन के ट्रेलर देखलहुँ, बड्ड नीक लागल। ट्रेलर एहन सुन्दर रहै तऽ पिक्चर केहन हेतै, अहाँ सब कहू। हमरा तऽ बड्ड नीक लागल आओर प्रशंसा करै छी जे विकास झा जीके जे एहन सुन्दरसँ काज केलखिन। बड्ड सुन्दर काज केने छथिन, हुनका जतेक कहब ओ कम यऽ। तऽ अहाँ सबसँ लव यू दुल्हिनके ट्रेलर देखू अहाँ सब, बड्ड नीक लागल। ओहिमे एगो गीत हमरा नीक लागल, चुनमुनिया तोहर चुनरी, बड्ड सुन्दर गीत छै, बड्ड सुन्दर गीत छै। तऽ ट्रेलर तऽ हम बड्ड देखलहुँ, बड्ड नीक लागल लव यू दुल्हिनके।